के इएह घर छै यौ। हँ हँ, की बात कहियौ? सुनलियै कि लड़का छै की विवाह दान करऽवला? हँ हँ, छै लड़का तऽ छै हमरा। पहिले आउ आउ, बैठे जाइ जाउ पहिले। बैठू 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 बैठू, बैठे जाइ जाउ पहिले। लड़का तऽ छै लेकिन बैठू पहिले। बैठू बैठू बैठू, आ लिखै पर बैठू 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 बैठू, कुर्सी पर बैठियौ अपने सब, ओना नहि बढ़िआँ हेतै। ठीक छै, बैठू ठीक छै, बैठू, नहि कोनो कुर्सी बात, पर ठीक बैठू। छै। रे बाबा, एक लोटा पानि लाबा, एगो गिलास लाबा। सुनलहुँ हेँ हमहूँ सब जे अहाँके लड़का है विवाह वाला, तैं कहलियै जे चलू भाय किन देख लाबा लोटा लाबा। हँ, लड़का तऽ छै। पानि पियौ अपने। हँ, तऽ दुआरे हमहूँ सब एलहुँ हेँ। हिनको पानि दियौ। नहि, पानि पियौ। की कुशल मंगल छै कहियौ? अहूँ गाँवमे तऽ हमरा बड्ड लोक जनैया। मुखिया जी नहि छल? हमसब मुखिया जी हमसब एके साथे भैंस चराबऽ जाइ छलियै, बुझलियै? हँ, ठीके छै। नीक लोकके कतऽ नहि जानै छै, कतऽ नहि बातचीत रहै छै। सएह ने। हँ हँ। आब हमरो सबके उमर भेल, धिया पुता भेल, जवान भेल, शादी विवाह के तऽ सभक टेंशन रहै छै। लड़की वाला तऽ बुझिते छियै आ लड़को वाला, टेंशन तऽ दुनू के बराबरे छै। हँ हँ। कहलहुँ हे, बाहरे मे चलू, गर्मी हँ, बड़ लगै छै। गर्मियो बाहरे लागि मे रहल छै। बातचीत करै हँ छी। हँ, ठीक छै। ठीक रहतै। आउ बैठू बैठू, दुनू गोरे रहै पर बैठियौ बैठियौ। हँ, हँ, बैठियौ। हँ, तब कहियौ। कहलहुँ हेँ कनि लड़काके देखाए दिते तऽ ठीक रहितै। अच्छा, लड़का के देखो तऽ हँ, लड़का देख के लेबै नीक देखबे रहतै। करब। पहिले चाय पीउ, तकर बाद लड़को के बजायल जेतै, बातचीत हेतै। अब वो चाय लाबऽ पहिले। लड़का के तऽ देखाए जब जब अहाँ सब एलहुँ हेँ एते दूर चलि कऽ लड़का के देखऽ लेल, तऽ हम लड़का के देखा रहल छी की। हँ। लेकिन हमरा अहाँके समाजमे छै, कोइ कुटुम्ब एलखिन तऽ पहिले हमरा अहाँके की दायित्व बनै छै? चाय पानीसँ हुनका स्वागत करियौ। अरे, रिश्ता तऽ बाद के बात छै यौ से तऽ छैहे, महाराज। ई सब तऽ की छैहे अपना सबक। पहिले चाय पीउ, तकर बाद हेतै गप। बौआ, बौआ के भेजिए कनि, कुटुम्ब सब आयल छथिन। आबा हो बौआ, आबा। बैठा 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 बैठा। कुटुम्ब सब एलखिन हेँ तोरे देखऽ लए। आयल छै लड़का? जी, पुछियो अपने सब जे पुछबै। पढ़ल लिखल में हमर बेटा बढ़ते, बुझलियै? 200 विद्यार्थी में हमर बेटा नंबर 1 फर्स्ट डिवीजन से पास केलकै। अब लड़का अहाँ सबके सामने में है, अहाँ सब पुछियो। ठोकि बजा के देख लिअ। कुटमैता 10 बेर नहि होइ छै। युग जमाना बड खराब छै। हँ हँ बुझलियै? तें आप सामने में पुछियो अहाँ सब। की नाम है? घुटराजी राज। आ बाबूजी के? चरित्रा महाराज। पढ़लो लिखल छी बौआ? हँ। कतऽ तक पढ़ल छियै? के एम पी तक पढ़ल छी। के एम पी डिग्री केने छी ने? हँ। लड़का बहुत शिक्षित लागि रहल अइ। नया डिग्री बुझा कतऽसँ, ई कोन डिग्री होइ छै यौ? नहि बुझलियै? के एम पी के मतलब भेलै केनाहितो के मैट्रिक पास, बुझलियै ने? हमर बेटा तते डिग्री लऽ लेने छै, तते पढ़ल लिखल छै। तऽ कहलहुँ हेँ जे हिनका तखन तऽ सब किछु अबिते हेतनि। सब कुछ अहाँ पूछि ने लियौ। अहाँके की बुझाय, ओनाहिते के एम पी केने है? आँय, अहाँ पुछियौ जे पूछऽके है से। हमर बौआ, बेटा एफ पर की होइ छै? ए फोर अकलेल होइ छै। आ बी फोर? बकलेल। सी फोर की होइ छै? चोट्टा होइ छै। आ डी फोर? ढकलेल होइ छै। बड पढ़ल नहि लगै है लड़का। रह दियौ, रह दियौ, बुझि गेलियै। लड़का में कमी नहि। हँ हँ कहलहुँ नहि, ने, ठीक लड़का छै, हमर एकदम टनाटन। हँ। अच्छा, इंग्लिश बाजबै अहाँके? हँ। बजियौ तऽ। इंग्लिश। लड़का बड़ा सुंदर है, बड़ कहू ने हमर बेटा के जोड़ा नहीं है पूरा गांव में यौ। हाँ, बड़ तो पढ़ल बेटा लिखल जन्मेने ठीक छै, की बुझाइया खर्चा पर कम केलियै। से तऽ छै। ठीक छै, ठीक छै, हिनका भेज दियौन घर। हाँ, तोर बियाह से घबराइ छै, अब जवान भेली तऽ तोरा बियाह नहि करबो तऽ दिक्कत है ने रौ। शादी हेबे करबो की, जवान भेले बियाह करबो, सबके बियाह है, हमरो मन है हमरो बेटा के बियाह हेतै तऽ जेबै चढ़े भऽ कऽ बराती, नहि बुझै छी बुझला ने बुआ। ठीक छै, तू आब घर जा, जा, हम कुटुम्ब सबसँ बात करै छी। नाम नाम हमरा बियाह हेतै, नाम नाम हमरा बियाह हेतै, नाम नाम हमरा बियाह हेतै, नाम नाम हमरा बियाह हेतै। तब कहियौ, लड़का में तऽ कोनो शिकायत नहि? नहीं नहीं, से सब नहीं कोनो। बड़ा सुंदर है के जहिना अहाँके नाम सुनै छलहुँ तहिना लड़को है। बाप रे बाप, बड़ा प्रसन्न भेलहुँ देख कऽ। तब आगा के बातचीत फाइनले कर लिया रिश्ता के की? हाँ, से सब एके बेर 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 की आन जान होइत रहतै, खर्चा होइ छै ने। हाँ। हाँ। तब कहियौ अपने सब डेट दिन तारीख सबटा देखे सुनैत। ठीके छै, तऽ हमरा सबके जने तऽ सब किछु फाइनले कऽ के आयल छलियै मनमे जे लड़का पसन्द भऽ जायत तऽ चैत बीततै आ बैसाख चैतेमे विवाह कऽ लेब, बुझलियै? हाँ हाँ। तऽ रहऽ दियौ जे 20 अप्रील के दिन रहऽ दियौ। हाँ, तऽ इएह ने हमरा अहाँके जे मेल होइ से बढ़िया भेलै, बुझलियै ने? ठीके छै। बहुत आ सुंदर है। दिनो बढ़िया, हमरा अहाँके दिल से दिल मिल गेल सब। बस, ऐसे बड़का की हमरा कुछो नहीं चाहिए, बुझलियै? बस हमर लड़का ठीक लड़की छै, खुश हाँ, रहे। ठीक छै, तब हम सब चलै छी। हाँ, चलू। चल, की कहबाई रहियो मार नहीं, के नहीं, सब ठीक छै, प्रणाम, बहुत प्रणाम, प्रणाम, चल, ठीक चल, ठीक। चलै छी। प्रणाम प्रणाम प्रणाम, आउ आउ, बैठू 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 बैठू। अचानक आबि गेलियै, कोनो खबर नहि, की कोनो बात? हाँ, तऽ तेहने गप छै, अचानके वाला छै। देखियौ, अपना सब दिन तारीख फाइनल केलियै, एहि बीच में लॉकडाउन आबि गेलै। सरकार के आदेश छै जे एहिमे किछो नहि कऽ सकै छी, ई सब पर पाबंदी लगा देने छै। तऽ इएह सूचना पर अहाँके पास एलहुँ हेँ जे आब एहि साल नहि रहि कऽ अगिले साल एहिके राखल जाओ विवाहक दिन। हाँ, बड़ सुंदर कहलियै। सरकार के खिलाफ हम अहाँ केना जेबै? हाँ, से ई तऽ कानूनी तौर पर अपराध छै। छै। बहुत सुंदर बात कहलियै। हाँ, तऽ इएह सूचनाके लेल हम एलहुँ हेँ। तऽ आब अहाँ आज्ञा दिअ जे हम चली। आब ओहिमे हम की कहब, हम तऽ कहब रही ले। भेलै भेलै, आब रिश्ता हेतै सब नाइते एते जाइत। ठीक छै, चलै छी। ठीक छै। प्रणाम। प्रणाम प्रणाम। ठीक छै। ठीक छै। बाबू, हमर ससुर के आयल छल? अरे, ससुर आयल छलो, की कहियो, बड़का मुसीबत आबि गेलै। कथी भऽ गेल? अभी तोरा मालूम नहीं छौ, अभी बहुत बड़का बीमारी आयल है जकर नाम है कोरोना वायरस। सरकार नियम बनेलकै जे कोरोना वायरस में लॉकडाउन लगा देलकै है, जे लॉकडाउन में शादी विवाह नहीं नहीं। हेतै। नहीं नहीं नहीं, हम उ सब कुछ नहीं पूछे। हमर शादी हमरा करबे करबे। हम नहीं कुछ पूछे उ सब। अरे, नहीं, तू हमरा जेल भेजबे रे? हम हैं? हम कुछ नहीं पूछे, हम शादी करबा, हम एतबे ए, पूछे नहीं। शादी कर, हम नहीं कुछ शादी पूछे। हेतौ अगला साल, शादी कऽ देबो बुझली, लेकिन एहन में शादी नहीं कर, बुझली? नहीं नहीं, लऽ कऽ भागि जेबा अगर नहीं करबा तऽ तू। हम लऽ कऽ भागि जेबा अभी तऽ तक। तू हमर नाक कटेबे? एहि समाज में जे हमर इज्जत है, आय लऽ कऽ भागि देबो। अकसबा के शादी भऽ गेलै, राहुलबा के शादी भऽ गेलै, मनोजबा के भऽ गेलै, हम कुमारे में हम नहीं रहब। सबके नहीं, बियाह नहीं, भेलै, हम नहीं तोरो रहब। बियाह हेतौ, नहीं, तो नहीं, घबराय के ला हम लऽ कऽ भागि जेबा, नहीं तऽ हमरा शादी करा दह। जिद नहीं रहत, नहीं तऽ मारैत मारैत नहीं। उधेड़ देबो। हमरे बियाह में लॉकडाउन भऽ गेलै, हाँ? आब ओकरा हम की करियै? ओकरा रोकि नहीं। दियै? हम सरकार के खिलाफ जइयै बाजै हम लए? शादी करबा तऽ लऽ कऽ भागि जेबा हम। लऽ कऽ भागि जेबै, लऽ कऽ भागि, इएह एगो मनुख है। जा घर जा। नहीं, हम लऽ कऽ भागि जेबा, तू देखे तू। देबो दुइये चपा। रौ घुटरा, रौ घुटरा, रौ हम ने जानलियै, रौ घुटरा, रौ कुल खानदान में इज्जत प्रतिष्ठा बुरे भी, रौ घुटरा। ओ काका, घुटरा भैया तऽ आबै छ। आबै छै? हाँ, हाँ। आबऽ दही ओकरा पहिले तू। भगला कोनो फायदा भेलै? नहि भेलै। दुनू भागल तऽ छल, लेकिन लॉकडाउनमे जाकऽ फँसि गेल। आगाँ जाकऽ दुनू पकड़ा गेल छलै। अलग अलग दुनूके राखि देने छलै। समय पुरला पर दुनूके भेज देलकै। लड़की गेलै घर, या घुटरा भैया आबै छै, रस्तामे छ। आबऽ दही ओकरा, पाँती पाँती राखि देबै। इज्जत प्रतिष्ठा जे हमर धो देलक, पूरा कयल देल हमर पानि मे रहल छै, तो तू सब देखै हाँ हाँ छी ए ने। बाप रे बाप, एते आबऽ गाँवमे दही। इज्जत छल तोरा, की करबह काका? ओकरा आबऽ दही, सबटा हम ओकरा हीरो पानी निकालबै। देखा काका, मारियक पीछक नहि, बुझलक ने? जवान बेटा छ, बुझै छह ने? पैर फिसलि गेलै, गलती भऽ जाइ छै, सबसँ होइ छै ने। जवान बेटा है ने। हाँ हाँ नहीं कुछ मायक पीछे नहीं ज्यादा। हमरा पर की बीते से हम बुझै छियै, बुझलही नहीं। हाँ से तब बुझै छियै काका। इज्जत बनबो में कते समय लगे है, बुढ़ाबा में कोनो समय में नहीं लगे, से बुझै छी ने तू सब। हाँ हाँ ये ठीक छै, हम समझा दियक बुझलक ने। हम जाइ छी साइन हो जाके छै। ठीक है जो आबऽ दही पहले तो। हाँ आबिते तऽ रास्ता में छौ। ठीक है ठीक है जो। नमस्कार मैथिल समाज, जो हमर सबके ई वीडियो नीक लागल होबे तऽ एहि चैनलके जरूर अहाँ सब सब्सक्राइब कऽ देबै। हमसब बहुत मेहनत कऽ कऽ वीडियोके बनाबै छी, मुदा पता नहि अहाँ सब किया नहि हमरा सबक चैनलके सब्सक्राइब करै छी। जँ हमर सबके वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक और कमेंट कऽ कऽ जरूर बतायब, ताकि हमरा सबके कमेंट अहाँ करबै तब हम ओहिपर अच्छासँ वीडियो बनेबै। कमेंट कयलासँ हमरा कुछ सीख मिलतै, हम वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा खूबसूरत बनाबऽके कोशिश करबै। तैँ अहाँ सबसँ हमर अपील अछि जे एहि वीडियोके लाइक और कमेंट कऽ कऽ जरूर हमरा बताबी। जय मिथिला, जय मैथिली।